जाड़ बढ़िते कार्यालय हुए घर लोक हीटरके प्रयोग करय लागल अछि। आइसँ नहि, ई तऽ वर्षोसँ प्रयोग होइत आयल अछि। मुदा जाड़ कम करयके लेल जाहि उपयोगिताके रूपमे हीटरके देखल गेल अछि, ओ कहियो काल दुखदायी घटना सेहो आनि दैत अछि। चिकित्सक सभक अनुसार गेट, खास कऽ खिड़की बन्द कऽ हीटर वा आगि तपलासँ स्वास्थ्यक दृष्टिकोणसँ घातक होइत अछि। जाड़सँ बचऽके लेल ब्लोअर आ हीटर प्रयोग कयल जाइत अछि, मुदा ओ स्वास्थ्यमे मात्र नहि, दुर्घटना सेहो आनि सकैत अछि। एहिके लेल ध्यान देब बात किछु आवश्यक अछि, जेना हवादार सेहो हुअ पड़लै। कनिको ने कनिको हवा जाहि रूममे नहि अबैत हुए, ओहि रूममे हीटर रखनाइ उचित नहि होइत अछि। खास कऽ ओहि रूममे जँ धियापुता रहैत अछि, ओकरा लेल बहुत हार्मफुल होइत अछि। आ संवेदनशील छालाके लेल सेहो हीटर एकदम खराब होइत अछि। एहिमे खास कऽ दम फूलयके समस्या सेहो आबि सकैत अछि। श्वास प्रश्वासमे बहुत रास समस्या आनि सकैत अछि। आ शरीरके तापमान ऊपर नीचाँ भऽ सकैत अछि, आ जाहिके कारणसँ ओकर तबियतमे अचानक गड़बड़ी भऽ सकैत अछि। आ हीटर प्रयोग करैत काल टर्न ऑफ नहि बिसरबाक चाही। आ खास कऽ हीटर प्रयोग करऽ काल पावर कॉर्ड एक्सटेंशन अर्थात मल्टीप्लग प्रयोग सेहो नहि करी, जानकार सब कहै छथि।